4 गो बच्चा देली न, आब तो 10 गो बच्चा देबी न त तोरा हम खौनी चा तेल छिनू लगा देब तोरा न। मत घास खियाबो, मत खा दही दूध देबी न तब तोरा हम नीक से हम छेबा छुटकार करबो, बुझली? तोरा बच्चा के हम तेल लगा देबो, सिनू टिकली कर देबो। तू बाल घुमा, तू 4 गो बच्चा देली, 8 10 गो बच्चा देबी न तब हम तोरा बाली नीक से छेबा करबो। की बाप रे बात, एकला लाज माने छी तू हमला छ। अच्छा हमर माँ छी न गा, खाना खाना भागे छी न, खाली नाक ले देखाबैत रहै छै न, हम घाटो न जाबू खा लो तोरा हम। जाकनु जाकी जाकनु भागियो मने लाठो। हे अले या त काटी भेला हा, साफे बकलेल छी, दिमाग नै छौ। पारा छी कि पारी? ए पाला छी। हाँ हम तो खाली पाली थे तो बता नहीं देती। हाँ बाबा बीचा में भूल भए गेलै, पानि निकलै छल। कानंग भए गेलै ला माल गाल गा। तब पछाली दे ने मोटे छै ने ला, ई बीचा दे ने मोटे छै भैंस ला। खानंग के बीचा दे ने मुँह डाल के ला। तई कथी तोरा कथी बुझाइ छौ? कथी बुझाइ छै? पेट में भूल भए गेलै ओकरा ना। साफ बकलो छी, पारा छी। पारा छियै, पाला मलदाना पाला छियै। हाँ हम तऽ खा लिया। ए की भेलै रे? ई माने ई भैंस ना बीचे दाना पानि निकालै छै। हाँ बीचे जगह पानि निकालै छै। हाँ कोन जगह निकलै देखा तऽ? बीच में प्यास नहीं छै, बीचे दाना पानि निकल गेलै सब या। आ तोरा कोन जगह पानि निकलै छै? एनिये तऽ एनिये तोरा कोन जगह पानि निकलै छै? हमरा तऽ हम तऽ पेशाब करै छियै ना तब निकलै छै ना। तऽ ओहो पेशाब केलकै तऽ पछाड़ी जाने करती अगाड़ी जाने करते। हाँ तू अगाड़ी दऽ करै छी कि पछाड़ी दऽ? हम तऽ अगाड़ी जाने करै छियै ना। हाँ तऽ तोहर सिस्टम छौ अगाड़ी दऽ आ ओकर सिस्टम छै बीचे दऽ। सिस्टम बुझै छी ना? नहि बुझै छी तऽ एहिठिना की करै छी? दुनूटा पागल भागलक नहि भागलै ना, भागलक नहि भागलै।